यहाँ देख सकै छियै अंदरे में जे छै से तालाब बनल है यहाँ के टेम्पल के अंदरे में देख सकै। यहाँ सब देख सकै छियै कते ज्यादा हाइट है, कते ज्यादा हाइट पर है ई टेम्पल। आ यहाँ सबके ई ब्लॉग में जे छै से इएह देखऽ के लेल भेटत। नमस्ते नमस्कार, हम प्रणाम करै छी सभी आदमी के और हम जे छै से राकेश अहाँके स्वागत करै छी राकेश जी को मैथिली ब्लॉग्स में। तऽ आइ जे छै से हम तेलंगानामे एक जगह छै महबूब नगर, ओहिठाम छी और आइ जे हम ब्लॉग्स बनाबऽ जा रहल छी ओ ब्लॉग्स जे छै से अहाँके आइ वैकुण्ठ एकादशी है तऽ ओहिके ऊपर है। तऽ एगो टेम्पल छै अहाँके मन्यमकोंडा श्री वेंकटेश्वरा स्वामी टेम्पल, जे कि चिन्ना तिरुपतिके नामसँ फेमस छै, ओहिठामके जे छै से टेम्पलके ब्लॉग्स बनायब हम। तऽ देख सकै छी अहाँ सब टेम्पलके लेल हमसब निकलि चुकल छी। यहाँ देख सके छी हम मन्यमकोंडा टेम्पल जे छै वेंकटेश्वर स्वामी टेम्पल पहुँच चुकल छी। एहि टेम्पल के जे छै से चिन्ना तिरुपति सेहो कहल जाइ छै। अहाँके देख सके छी अहाँ जे छै से अहाँके बहुत ज्यादे हाइट पर छै। अहाँ उम्हर देखियौ, अहाँके नीचा जे छै से जमीन नजर आयत। यहाँ देख सके छियै अंदरे में जे छै से तालाब बनल है यहाँ के टेम्पल के अंदरे में देख सके डिवोटी जे छै से स्नान कऽ रहल छथि और हमहूँ सब जा रहल छी आब टेम्पल के अंदर। देख सके छी अहाँ पूरा पुलिस वगैरह सब केओ लागल छथिन। बहुत ज़्यादा हाइट पर छै ई टेम्पल। अगर अहाँ सब केओ मिथिला के लोग जे छै से रहै छी हैदराबाद में महबूब नगर में तऽ अहाँ जे छै से आउ एहिठाम दर्शन करू, बड़ा नीक जगह छै। अहाँके चिन्ना तिरुपति कहल जाइ छै एकरा, मतलब छोटा तिरुपति जे छै से तेलंगाना में जे छै से। अब हमसब चलै छी अन्दर टेम्पल के अन्दर दर्शन करऽ के लेल, फेर अहाँके भेंट करब। टेम्पल एंट्रेंस अहाँ सब देख सकै छियै, सॉरी टेम्पल एग्जिट है, टेम्पल एंट्रेंस ओहि तरफ से छै, तऽ अहाँके हम देखाबै छी। यहाँ सब देख सकै छियै ई जे छै से हम जा रहल छी टेम्पल के अंदर। अखन हम सब जा रहल छी जे टेम्पल के प्रेसिडेंट भेला हुनका से भेंट करे के लेल। हुनका भेंट कऽ के जे छै से किछु प्रसाद एंड कैलेंडर्स देबनि और फेर जे छै से दर्शन करब। तऽ इएह ऑफिस छै, देख सकै छी एहिठाम अहाँ बहुत सारा डिवोटीज जे भगवानके पूजा करैके लेल अयलथि और अहाँ जे ओ देख रहल छियै वएह तनी जे छै से ऊपर जाइके छै। एक्चुअली ई जे छै अहाँके ओ एग्जिटके रास्ता छै, पर इएह दनी जे छै से हमसब अखन जा रहल छी। अहाँके ई देख सकै छियै बाहर एग्जिटके रास्ता छै और एहि दनी जे छै से हम जा रहल छी टेम्पल के अंदर दर्शन करऽ के लेल। मेकिंग your blogs देख सकै छी। आब हमसब जे छै से बाहर निकलि रहल छी और एहिठामके नजारा देखियौ, देखायब अहाँके एते बढ़िआँ नजारा लागत अहाँके। Actually we are going from exit, correct ना? पूरा पहाड़ के ऊपर में जे छै से अहाँके टेम्पल बनल है। ये देखियौ नजारा कते बढ़िआँ लागि रहल छै देखैमे, से देखियौ पूरा पहाड़ के टॉप पर छी हमसब और बस जे छै से आब एहिठाम से एग्जिट करब और फिर बाहर निकलब जे छै से। ई देखियौ कते बढ़िया लागि रहल छै टेम्पल देखऽ में। अहाँके नीचा के नजारा देखियौ, ई देख सकै छी अहाँके गुफा है और ई गुफा के अंदर में जे छै से महादेव के मंदिर छनि। तऽ जा रहल छी हमसभ महादेवके दर्शन करयके लेल। आओर अहाँ देख सकै छियै एहिठाम बहुत सारा जे छै से लोग महादेवके दर्शन करयके लेल आयल छथि। हमहूँ सब दर्शन करै छी, पूजा करै छी, फेर चलै छी आगाँ। You didn't came along with them ना, you came along काली with me. पीली पंगे हो जाएगा मेरे को। ई अहाँ सब देख सकै छियै, ई जे हमसब आधा पहाड़ बस कनि नीचा एलहुँ हँ, ज्यादा नीचो नहि। ओहिठामसँ अहाँ देख लियौ केहन नजारा लागि रहल छै ऊपरके। आओर ई जे छै से अहाँके मार्केट भऽ गेल। ठीक टेम्पलके कनि नीचामे एबै अहाँके तऽ ई सब मार्केट भेटत अहाँके। यहाँ सब देख सकै छियै, सब आदमी देख सकै छियै कि कोन हाइट पर जे छै से हम अखन छी। अहाँके पूरा रॉक छै अहाँके। आओर ई टेम्पल अहाँ देखियौ, नजर अबैत हैत अहाँके। ओ जे छै ओहिठाम नजर आबि रहल है, वएह टेम्पल छै। इहोसँ ज्यादे हाइट पर छै अहाँके। बहुत बढ़िआँ जगह छै अहाँके। अगर अहाँ रहै छी साउथ इंडियामे, स्पेशली तेलंगानामे, तऽ आउ विजिट करू। जे छै से अहाँके छोटका जे छै से तिरुपतिके फील आयत। देख रहल छी अहाँ की हाइट छै, देख लियौ अहाँके। तऽ साँझके समय भऽ रहल अइ। आयल छलहुँ हेँ कनि आइ भक्ति सेवामे। जे छै से अब लगभग लगभग जे छै से सेवा खतम है हमर आइके। सर्विस, वॉलेंटियरिंग सर्विसके लेल आयल छलहुँ हेँ। तऽ आब बस एहिठामसँ जे छै से निकलैके प्लानमे छी। देख सकै छी, हमर सबके जे छै से गाड़ी लागल अइ। तऽ बस कनि एक बेर जाकऽ दर्शन कऽ ली, ओकर बाद निकलै छी, फेर अहाँसँ भेँट करै छी। तऽ एखन जे छै से हम हैदराबाद बैंगलोर हाईवे पर छलहुँ हेँ। किछु भूख लागल छलए तऽ बस एगो बेकरी नजर आयल, बैंगलोरके एंगर बेकरी। तऽ वएह ठाम जे छै से हम आ हमर मित्र भेला, दुनू आदमी जे छै से किछु खायके लेल रुकल छी। आओर हमर दूगो मित्र सब पीछा गाड़ी लागल है, देखी सब हम खाइ छी एहिठाम। तकर बाद जे छै से निकलै छी एहिठामसँ, तकर बाद डायरेक्ट घर पहुँचै छी। I hope जे छै से अहाँके ई वाला ट्रैवल ब्लॉग जे छै से बढ़िआँ लागल हैत अहाँके। तऽ फेर हम अहाँके भेँट करब इएह तरहके कोनो नया ब्लॉगके साथमे। ताबे तकमे अपन आशीर्वाद बनेने रहियौ। हम अहाँसँ भेँट करै छी नेक्स्ट ब्लॉगमे। ताबे तकके लेल जय श्री राम, जय मैथिली, जय मिथिला।